माय के माय नीक सेंट अबै है। बढ़िया से दोस्त के बना के खिया दै छी। काल्हि तऽ ओनो विदेश चलि जेतै, काल्हि के फ्लाइट है। हमरो घरवाला गेल छलै तऽ दोस्ती कते नीक नीक खाना बना के खिएने छलै। हम अपन दोस्त के बना के खिएबै, कम से कम विदेश में जाके नाम तो लेतै ना घरवाला ला। दोस्ती बड़ नीक मांस बना के खिएलकै, लहसुनो पसंद है दोस्त के। है कनिया नहीं भेलै? भऽ गेलै, खाली इएह गैस में दाल चढ़ा देने छी, 10-15 मिनट दाल में लागि जायत। जल्दी कर न, छुआ के भूख लागल हेतै। अच्छा ठीक है, भऽ गेलै, तिनका दे। हाँ तऽ जल्दी कर। कते राति भऽ गेलै, कहाँ कोइ अबै है? अन्हार कुछ अंगना। माय। हाँ कनिया। चलू ने खाना खा लै छी। कते अगुताइल छा, रुको न कनिका, का बात करै छा। ठंडा जैतै अखन ता गर्मे है। तो खा के अखने हमरा भूख नहीं लागल है, जा। कैला यै? केहन बात बजै है आ बेटा हमर काल्हि खन चलि जाय आ बेटा बिना खेने हम केना खा लेबै? माय यै, तऽ अहाँ बेटा के खाना तऽ दोस्तीनी वाला बनल है नै, अहाँ खा लू ने ताबे। कोनो बात नहीं बौआ, नहीं खेलकै बौआ रो, तो खैबे तकरा बाद हम खेबै। हम नहीं खेबे करबै, तू सब जो ने खा ले ने। नहीं बेटा हमर चलि जायत, हम केना खा लेबै? अपने मने नहीं खेबै। देखी केना करही माय। बेटा ना की भऽ गेलै, हम भूखले रहबै तऽ की भऽ गेलै? अच्छा ले बजवा आबऽ दही। हाँ। हम ओनी चलि जेबौ खाइ ला। हाँ। तऽ तू सब खा ली। ठीक है, ठीक ठीक है, जा। चलि जेबै ना, माय के केना टेंशन भऽ बेटा हमर चलि जाते बौआ रो। हाँ। जाइते देरी फोन करिहा। हाँ। टेंशन तू केना लै छै हैं? हमर दोस्त गेलही ना। हाँ। तऽ ओहि साइड के कंपनी में जाइ छी की दिक्कत नहीं होतै कोनो? से बात तऽ हेबे करे, हमरा टेंशन एके गो बात के है जे हमर बहिन पुत गेलै जे विदेश, तऽ हम जाकऽ 500 रुपैआ गोर लगाइ देने रहियै आ ओहि बहिन के फोन केलियै या गे अभी ना जल्दी से, तऽ कहै बोलू फुर्सत नहीं है। 500 रुपैआ हमर बुड़ि गेल बेटा। ई 500 रुपया में लागल छै माय। चिंता नहीं कर, हम हम लाख के लाख पठाबू हम तो टेंशन नहीं ले। भौजी यै, नहि बनलै खाय ला, भूख लागल है। खाना बनि गेलै बुझलियै, खाली दोस्त के आबऽ दियौ, खा लेतै तब अपना सब खाइ। हमरा औंगी लगल है बड़ी जोर से। हेलो कि खाना भऽ गेलै। बच्चा कते राति भऽ गेलै? बुझलियै, जानु बजा के आनू ने, भऽ गेलै तऽ। ठीक है, अबै छी लऽ के। हाँ जल्दी लेने आउ। सुनू ने बौआ, है दोस्त के खाइ दियौ, दोस्त तऽ काल्हि चलि जेतै तऽ पहिले ओकरा खाइ दियौ तहियो तऽ अपना सब खाइ। ठीक है, चलियै। तऽ दोस्त भैया खैतै तब मात्रे खेबै, ई कोन नियम लगेने छियै? नियम नहि, देखियौ जकरा अतिथिमे खाइ लए बजेने छी ने, पहिले उ खाइ है ताहिके बाद घर भैया खाइ, बुझलियै? नियम नहि है ई, संस्कार है, बुझू। बहुते राइतो भऽ गेलै। हाँ ई धर आब तो कर लेने जाओ। काका। हाँ। कत बड़ी राति में जाइ छहौ? तोरा बाप लगे छै जे बिये। हमर बाप है हमरा घरे सुतल, हमरा बाप लग कथी करऽ जब तो? सार तू हमरा बजबज केला रे। नहीं एनाहिते देखलिए जाय तऽ हम टोकि देलिए। सार जतऽ जाइ छी ततऽ खाली टोकरी पर लागल है, केला देबो ने। नहीं नेटा तऽ हैया बिख से भरल है छी। कखनी औतै? अरे बौआ रौ बौआ। हाँ माय। दोसबा एलो। कलकतिया वाली। हाँ। कहू चलेला खाना खाए ला। या। भऽ गेल ने? हाँ भऽ गेलै, चल चल। या गेलै दोसबा। चल चल। अब चलो न बाबू, हम अबै छी। हाँ तऽ ठीक है, जल्दी आ, भऽ गेल खाना। माय हम अबै छी खा के। खा ला जा। अच्छा। हाँ तू सब खा ले जो। बौआ रौ विदेश चलि जेबे, कखनी खाइत देखबो नहि देखबो, हम पहिले तोरा खाइत देखबो काय कर खाइ छै नहि खाइ छै। माय तहु आ ने तऽ माँ हमर खुश भऽ जायत। चल बेटा, हम पाछा पाछा जाइ छी। भोर में खेली तऽ देखबे कैले। नहि बेटा रौ, चल, चल चल, चल। चल जाइ छी। माय यै। आँय। चलू ने खाय ला, कतऽ जाइ छियै? आ चुप रह, खाइ ला खाइ ला कर जो, निकाल घर, चल घर जो। अहाँके चक्कर में हम अपने भूखले छी। हाँ जाओ खा लिअ जा। अहाँ जाके खा लू की। खा। माय अती ना तब खेबी तब खेबी। चल बेटा, जतबे खेबे तोरा देखबो। चल बौआ रौ। हाँ। एगो बात कहै छियै। कह न। विदेश जइहे तऽ केकरो से लड़ाइ दंगा नहि करिहे। गेले गेलिए है ने, तोर टेंशन केला होई कहता? तो नहि बुझै छी, राम लड़ाइ ना के बेटा देखलीही खून खूना में कऽ लेलकै, ओतऽ से वापस चलि एलै। तऽ ओकरा जी के हम नहि छी सन कहल, बुझले ना? आ से तऽ तोरा पर हमरा नाज है, एहन बेटा भगवान सबके दू। हाँ। है कनिया। हाँ। जल्दी लावा खाइ ले आबै थोड़ा। क्या भऽ गेलै? लावा जल्दी। चल। या आबि गेलै, दा दा। ए, केना छियै? बैठ बौआ, बैठ। ठीक छियै, अहाँ कहू? एकदम ठीक छी। देखू ने आइ तऽ हम ओना खाना तऽ बढ़िए बनाबे के काट, काट। कोशिश कैली। रोलिंग एक्शन। खाना तऽ बढ़िए बनाबे के कोशिश कैली, आब देखियौ केहन बनलै नहि बनलै। भौजी हमरो दू ने खाय ला। है कते खखने आयल छै खाय लए पहिले दोस्त के खाइ दियौ ने। औंगी लगल अइ। कनिका 5 मिनट 10 मिनट रुकि जाओ, खा लेते तहन देब। या लबै छी। दहा दहा जल्दी। आ दोस्त छलै फोन केने। हाँ करे कहलक। कोनो सामान कने पठाबऽ लागी? हाँ कहने छलै, अचार सब कहने छलै पठा दे। अच्छा तू सब बात कर, हम अबै छी। अच्छा ठीक है। राखि देबै की हम? हम होतै, हम राखने छी, ओना बात करने छी। देखी बेटा, हाँ अखनी दुनू गोरा कते चिकन बतियाइ छी, या बतियाइए के लागी हमरा छल जे कखनी बेर हमर बेटा खाय लए जाय। हाँ सुन माय, हाँ हम तऽ जाइ छियौ, नीक से रहिहे आ घर परिवार के नीक से देखभाल करिहे। जा तऽ ओहिमे हमरा कमी करबै? ओहिमे नहि तू ही टा नहि तू दोस्तिनियो के देखै अयबौ, चिंता नहि कर। खाली करितिया से नहीं लड़िहे के? कैला हम लड़बै? नहि लड़बै ओकरासँ। कते लेट लगा देलकै इहो। या माय लिअ ने। कते भात धऽ देलकै। नहि हम जानै छी अहाँके डोज कते है से। हम परसल लेबामे लजाइत रहै छै। कनिया कनिका भात आरो धऽ दऽ। पहिले खा ले ना। खा लियौ ने, है भात मारे है बहुते भात है, खा लियौ ने तब परसन परसन भऽ। दस बड़ निमन बनल। दस बाबने चलि आबू, कनिका कहि दही ओनिया रह। घर में खाना बनल छलै? हाँ बनौने तब छलै। तऽ जियान भऽ जेतै ने। भर ने कनिया है भुजि लेबै आ दुनू सास पुतोह खा लेबै। बाबू बड़े रहियो किनका। अरे बौआ। हाँ मेरा दोस्त के घर में नून नहीं छल हुआ, दालि में तऽ नूने नहीं देने है। कथी भेल दोस्त माय? नून कनिका दालि नहीं आरो पड़ते। हाँ ये दोस्त हमरा तऽ निमन लगिए। तो कम नून खाइ छै, तोरा ब्लड प्रेशर हाई हो। तो नून आनि दिए? लाबि दिए कनिका? लाबि दऽ रे। जरन जरन मौस लगै है, केहन बनबै है तोहर दोस्ती नीरा? आया कनिया। आय। आ मांस बनबा नहीं अबै है, लेकिन तोरा केहन जरन जन देखता देखता सरैन सरैन लगै है। बाप रे बाप। नून दिए? कनिका धऽ दऽ। हाँ भऽ गेलै भऽ गेलै। एगो बात कहै छियै कनिया। हाँ साफे अप ढंगा छ, ओते महगा मांस लेला हा हमर बेटा खाया केना? हमर बेटा खाया से हम जनै छी, हमरा हाथ के खाय के आदत है। इस मांस में कतो बेटा रो साग पड़लैया नहीं छलैया, औकात तऽ कनिका कम कमे ए, पकड़तै। दोस्त से बात नहीं, सुआ साग अथी दोस्त के बड़ पसीन है, ताहि दुआरे मांस में हम भुजि देलियै। तू बात नहीं बुझ माय, आराम से खोना बजी से बकर। जब ओते खर्चा करबे केलकै निमन चार नहीं छल। देख तऽ ढेला ढेला बनल है। बा तोरा सबके केना खायल होइ ह से नहि छै। ये हम दोस्त तो कनिका बेसिए भऽ रहल है की? दुख लगे है? दुख के बात नहीं है, तो मेहनत से बनैली, दोस्त कुछो बजबे नहीं करे, अहाँ खाली पटर पटर बजै छी। बाप रे बाप। एगो बात कहै छियै। आब कथी भेल? एहन खेनाइ पिनाइ जे तोहर साँइ देखता ने घरवाला, दू मियर मारता मारे खाइ जो। एहन कतऽ भेलै घर नीक ई काम होइए बेटा रे बा। ए अच्छा, गटर, गटर। एकटा बात हम कहि दै छी दोस्त माय, अहाँके हम नौत नहि देने छी, हम दोस्त के मात्र नौत देने छी आ दोस्त गप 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 खाए, भात लेलकै, परसन दालि लेलकै, मांस लेलकै, ऊ खाए है, अहाँके कोन दिक्कत है दोस्त माय? हे निमन कहने नहीं आना बाजा, बुझला? से बात नहीं है, अहाँके हम न्योत देने छलियै से बुराइ करै छी। देख ले बेटा, उठ उठ। कैला उठतै? हमरे दोस्त नहि मरल मुंह तू देखबे घर में दोस्त नहि खइबे उठतै। से कते देहने दोस्ती रखते रह। आ एकरा के कह दे त बन लागि एक गेलै। एक राति कहलियै अहाँ दोस्त माय, हम हमरा दोस्त माय- बेइज्जती क क कैला हमरा खियाबै छी? हम दोस्त माय के आँय? छोड़ि दै छी, नहि तऽ हमरा एहन लगैत कि अहाँके एहन लगैत, बुझलियै? गर झिक के बजे देख छै, एहन बेइज्जती करते रह। आय गट गट खाइ छ तो कोला जे खाइ छ तो से पहिले कथी कहता। वाले कथी वाले? देखथिन त उनटा जबरदस्ती धऽ देलकै या आगा ने। आय आ हमरा उनटा बेइज्जती करैया, हम बोलू कहने नहि छी कैला खाइ छी। बेइज्जती नहि करै छी, तते बुराइ करैया, कते प्रेम से बनैली आ तते बुराइ करी गेल। हे भगवान, कलकतिया वाली अहाँ तो चुपचाप पहले खा लेती से ने होए। चुपचाप खा लेती। आयो कहि देलियै जे मांस बेकारे बनैले है, नहि निमन लगै है, ओहि बात लए कहू तऽ बूढ़ पुरान काल के पुतहु के देखै छियै कोनो ननटा के उनुस निकालि के लड़ऽ लगै है। आ बौआ देखियौ तऽ कते बढ़िया खाइ छै। बढ़िया बनल है, तो नहीं निमन लगल हो तो चुपचाप खा लेते, छोड़ देती। अब यह तो बात। ए हम सन शिकारे चढ़बे, हम दोस्ती यूं के यूं तोड़ देली। ये अब यहाँ घरे नहीं का उठ बेटा उठ हम बात नहीं बात उठ में नहीं खाए ठीक के नहीं है। है। नहीं घर में नहीं खा के छिपा ले चल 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 नहीं हमरा यहाँ दोस्ती राख के पर जाओ, जाओ। छिपा ले ना तू ले बाजार गिरो धोखा नहीं औकात रहे त नहीं केकरो कही आ नहीं दी रे छिपा बैठी। तऽ दऽ दियौ देखियौ तऽ छिपो लऽ के गेलै ओकरा नीक नहि लगलै तऽ छिपा के लऽ के गेलै छोड़ि के जैती ना हमरा की जाने तोरा सबके की होया नहि होया एकर चाल हम सब दिन से जानै छी ककरो बना बनायल के सब दूस दैत रहे हम की कहिए ओ छोरा के हम कहने रहिए ओ छोरा जरा दोस्त नहीं लगा तो जाके जबरदस्ती लगाइए लेलके हमरा था चले ओकरा मतार के चाल केहन रहै से दूरा पछताइ छी की कहै छी छोड़ दो हटाउ काल्हि अपन दोस्त से जाके माफी मांगि लेबै आ विदेश अपन भल मन सिका से चलि जेतै कैला झूठा झूठी रुसा रुसी करबै।